बिना प्रेस्क्रिप्शन रे मिलिबनी औषध एणिकी एंटीबायोटिक और कफ सिरप भली औषध आउ बिना प्रेस्क्रिप्शन रे लोकंकु मिलिब नाही। विशेषकर शेड्यूल औषध गुड़िक डाक्तर प्रेस्क्रिप्शन बिना औषध दोकानी माने देई पारिबेनी। राजधानी विभिन्न औषध दोकान रे औषध दोकानी ए संपर्कित सूचना पत्र लगाइछंती। मध्य प्रदेश और राजस्थान रे बिना प्रेस्क्रिप्शन कफ सिरप कारणरू एकाधिक शिशुंक मृत्यु हेबा परे एहाकु नै देशव्यापी हईचई सृष्टि होईछि। विभिन्न राज्य सरकार 2 वर्षरू कम पिलांकु कफ सिरप सेवन उपरे कटकणा लगाइछंती। केंद्र स्वास्थ्य मंत्रालय पक्षरु मध्य राज्यमानंकु नोटिस जारी कराजिबा सह शिशुंक कफ सिरप रो व्यवहार नै केतेक गाइडलाइन जारी होईछि। तेबे भुवनेश्वर समेत राज्यव्यापी औषध दोकान गुड़िकरे बिना प्रेस्क्रिप्शन से लोक माने औषध किणुछंती। दोकानी माने मध्य बिना संकोचरे औषध प्रदान करुछंती। विशेषकर बिना प्रेस्क्रिप्शन से औषध दोकानी माने औषध प्रदान करुथिबारु एहा उपरे कटकणा लगाइबा नै राज्य स्वास्थ्य विभाग पक्षरु आलोचना होइथिला। राज्य भेषज निर्देशालय ए संपर्कित एक निर्देशावली जारी करिबाकु जाउथिबा सूचना मिलिछि। तेबे एहार कार्यकारी सठिक भावरे हेबो कि नाही ताकु नै संदेह सृष्टि होइछि। एथिपाई मध्य सरकारक तरफरु गाइडलाइन आसिछि। 2 वर्षर शिशुंकु कफ सिरप खाइबा उपरे निषेध कराजिबा सह 5 वर्ष पर्यंत शिशुंकु बिना डाक्तरक परामर्श रे कौनसी सिरप देवाकु संपूर्ण बारण करा जाइछि। तेबे राजस्थान और मध्य प्रदेश रे कफ सिरप पी शिशु मानकर मृत्यु होइथिला। परीक्षारु जणा पड़िथिला जे एही शिशु माने खाइथिबा कफ सिरप रे थिला डाइथाइलिन ग्लाइकॉल, जोंथि पाई पिला मानकर किडनी फेल होइथिला ओ तंकर मृत्यु होइथिला। एहा परे सरकारक पक्षरु तदंत आरंभ होइथिला। कोल्ड ड्रिप कफ सिरप को बैन करा जाई एहा विरोध रे कार्यानुष्ठान निया जाइथिला। सही परि श्रेसान फार्मास्यूटिकल कंपनी ओ तार अन्यान्य उत्पाद उपरे भी कटकणा लगा जाइथिला। तेबे ही कोल्ड ड्रिप कफ सिरप ओडिसा रे बरगढ़ रे भी आसी पहुंची सारिथिला। हेले वितरण पूर्वरु एहाकु चिन्हट करी नष्ट करी दिया जाइथिला। वर्तमान स्थितिर गंभीरता को दृष्टि रखी बिना प्रेस्क्रिप्शन रे औषध देवाकु औषध दोकानी माननकु बारण करा जाइछि। तेणु आपण मध्य सचेतन हेबार आवश्यकता रहुछि। छोट शिशुंक ठारु आरंभ करी वृद्धंक पर्यंत काहाकु भी बिना डाक्तरंक परामर्श रे औषध दियंतु नाही। ब्यूरो रिपोर्ट, अर्गस डिजिटल।